गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब छठम दिनके कथा दऽ रहल छियै। गंगाके कथा अइ, भागीरथीके कथा अइ। ई कथा मधुश्रावणीके नम्बर वन पर अबै छै। ई कथा अपने सबके जे देब सुनायब तऽ पूरा कथा सुनब। कनि कथामे फल नहि भेटत। पूरा गंगाके कथा कोना कोना गंगा एलखिन, कोना कोना तपस्या केलखिन भागीरथ, से पूरा कथा अइ, से अपने सबके दऽ रहल छी, से सुनब ध्यानसँ। सागर राजा रहथिन। सागर राजाके दूटा पत्नी रहनि। एकटा जे रहनि वैदेही आ एकटा रहनि से असौम्या। दुनू पत्नी रहथिन तऽ एकटाके हुनकर पुत्र भेलनि असमंजस आ एकटाके कोनो पुत्र नहि रहनि। ओ भोला बाबाके बहुत बड़का भक्त रहथिन सागर राजाके पत्नी। हुनका एकोटा पुत्र नहि रहै। बहुत दिनके बादमे भोला बाबा एकटा लोथ पुत्रके जन्म देलखिन। लोथ जेना मांसके लोथरा रहै छै तेना एकटा लोथराके जन्म भेलनि हुनका। ओ देखिकऽ ओ जे छथिन वैदेही से बहुत कनथिन, बहुत कहथिन जे हे भोला बाबा, हमरा लए अहाँ की केलहुँ। भोला बाबाके आराध्य केलखिन। भोला बाबा अयलखिन रूप बदलि कऽ अयलखिन, ओहि लोथके सब टुकड़ा केलखिन, 60,000 टुकड़ा केलखिन आ 60,000 टुकड़ा कऽ कऽ तौलामे धऽ देलखिन, दीप लेस कऽ धऽ देलखिन। ओ 60,000 लड़का भऽ गेलै, एकदम सुन्दर राजकुमार भऽ गेलनि। तऽ सगर राजाके 60,000 पुत्र छनि आ बेमातर पुत्र एकटा असमंजस छनि। 60,000 भऽ गेलनि। ई सगर राजा जे रहथिन से 99टा यज्ञ कऽ लेने रहथिन। अश्वमेध यज्ञ जे छै से 99टा कऽ लेने रहथिन। आब एकटा यज्ञ ला कहलखिन, एकटा यज्ञ आरो कऽ लेब तऽ 100 यज्ञ भऽ जायत। आब ई 100 यज्ञके नाम कहलखिन तऽ इन्द्र भगवानके एना होबऽ लगलै जे बाप रे बाप, सगर राजा जे 100 यज्ञ कऽ लेत तऽ हमर इन्द्रासन छिना जायत। हुनका खाली इन्द्रासनेके रहै छलनि हेँ, इन्द्रासन छिना जायत। कहलखिन कि यज्ञ शुरू करू। पंडित सबके बजेलखिन, अश्व छोड़लखिन। अश्व जे छोड़लखिन, इन्द्र की केलखिन, अश्वके चोरा कऽ कपिल मुनिके आश्रममे बान्हि एलखिन। कपिल मुनि कहाँ पर यऽ? सागर, जहाँ कहै छी गंगा सागर, तहाँ कपिल मुनिके आश्रम रहनि। ओहिठमन जाकऽ बान्हि एलखिन। ओहिठमन जखन बन्हलखिन तऽ हिनकर 60,000 पुत्र सागर राजाके गेलखिन, देखलखिन। देखलखिन तऽ चोर चोर कहि कऽ कपिल मुनिके कहलखिन। कपिल मुनिके एना कऽ क्रूर पड़लनि, ध्यानमे रहथिन, एना कऽ क्रूर पड़लनि, 60,000 हुनकर जे बेटा रहनि से जरि कऽ भस्म भऽ गेलखिन ओहिठमन। आब तऽ बड़का अनर्थ भऽ गेल। आब सगर राजाके अथी यज्ञो नहि भेल, यज्ञ हुनकर हुअवला से यज्ञो नहि भेल आ ओ बहुत टेंशनमे भऽ गेलखिन, बहुत चिन्तामे भऽ गेलखिन जे यज्ञो पूरा नहि भेल आ पुत्रो मरि गेल। पंडित सबके बजायल गेल, पंडित सब एलखिन। पंडित सबके बजायल गेल जे देखियौन से आब कोन उपाय हेतै, हिनका सबके तऽ अकाल मृत्यु भेलनि, आब कोन उपाय हेतै। कहलखिन कि हिनका लए एकेटा उपाय छनि जे धरती पर गंगा अयथिन तखन जाकऽ उपाय हेतनि, सबके छाउरके दहा देथिन तखन जाकऽ उपाय हेतनि। कहलखिन कि जे कोन उपाय करू। सगर राजा तपस्या करिते करिते मरि गेलनि। हुनकर बेमातर भाय रहथिन दिलीप असमंजस। असमंजस तपस्या करऽ लगलनि, बहुत दिन तक तपस्या कयलनि, हुनको तपस्यासँ नहि पघिललखिन गंगा। एकर बादमे असमंजसके बेटा भेलनि दिलीप। दिलीपो बहुत दिन तक तपस्या केलखिन, लेकिन ओ आबऽ लए तैयार नहि भेलै। दिलीपके बेटा भेलखिन एकटा आरो असमन। असमनो बहुत दिन तक तपस्या केलखिन, लेकिन गंगा नहि एलखिन। असमनके पुत्र भेलखिन भागीरथी। भागीरथी जे रहथिन से बड़ कर्मकाण्डी रहनि। हुनका पता चललनि, ओ गेलखिन विष्णु भगवानके प्रसन्न करला। बहुत दिन तक विष्णु भगवानके प्रसन्न केलखिन। विष्णु भगवान प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन ठीक छै, हम अहाँके तऽ गंगा देब, लेकिन गंगाके डायरेक्टली जे गौमुखसँ हम उतारबै, वैकुण्ठसँ उतारबै तऽ गंगा तऽ रसातलमे धरतीके पहुँचा देथिन, ततेक धारामे तेज छनि से। आब कोन उपाय हैत? गंगाके छोड़लखिन आ चटसँ हिमालय पर महादेव अपना जटेमे समेट लेलखिन हँ गंगाके। आब गंगाके नहि सख चलै छनि, नहि फक चलै छनि, हिमालयमे धऽ लेलखिन। आब भागीरथी कोन उपाय करथिन? विष्णु भगवान कहलखिन हँ अहाँ महादेवके प्रसन्न करू। महादेवके प्रसन्न केलखिन हँ, महादेव गंगा देलखिन हँ। अपना हिमालय तरफसँ गंगा लाबि कऽ देलखिन, हरिद्वार दऽ कऽ, हिमालय दऽ कऽ गंगाके लेलखिन हँ। गंगा अबै छथिन तऽ देखै छथिन जाह्नवी मुनिके आश्रमके दहा देलखिन हँ गंगा। आगा आगा भागि पाछा पाछा गंगा अबै छथिन धार फोड़ैत। जाह्नवी मुनिके आश्रम दहा देलखिन। जाह्नवी मुनि की केलखिन? गंगाके एके बेरमे पीबि गेलखिन हँ। गंगाके पीबि गेलखिन। आब भागीरथी कोन उपाय करू? भागीरथके तऽ बड़ा कठिन भऽ गेल, लेकिन भागीरथ साहसी रहथि। भागीरथ बहुत दिन तपस्या फेर ओहि मुनिके केलखिन हँ, जाह्नवी मुनिके सब वृत्तान्त सुनेलखिन अपन। बस साहसी रहथिन। कहलखिन तोहर साहस देख कऽ आ तोरा पूर्वजके उद्धार करऽके लेल हम गंगाके दै छियौ, लेकिन गंगाके एहि शर्त पर देबौ जे आइसँ गंगा जाह्नवी गंगा कहैथिन। ताहि दिनसँ जाह्नवी गंगा सेहो अइ, जाह्नवी गंगा कहाइ छै। तऽ ओहिठमनसँ एलखिन हँ भागीरथ, आगाँ आगाँ छथिन, पाछाँ पाछाँ गंगा अबै छथिन। सगर जहाँ छथिन, सगरके 60,000 पुत्र छथिन, छाउर भेल तहाँ लऽ कऽ जाइ छथिन आ गंगा आगाँ आगाँ। तऽ लोक सबके कहै छथिन कि छोटी मोटी भागीरथके छितनी कपार सेहो लबै छथि गंगाजीके धार, हटि जइयौ हटियौ जीव बनिया बकाल, हमहूँ लबै छी सुरसर धार। तऽ सब कहै छनि छोटी मोटी भागीरथके छितनी कपार सेहो लबै छथि गंगाजीके धार। जे हटलै से हटलै, जे नहि हटलै से दहा गेलै। जहाँ गंगाके लऽ जाइत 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 गेलखिन सगर राजाके जहाँ 60,000 पुत्र रहनि कपिल मुनिके आश्रममे, ततऽ लऽ कऽ गंगाके गेलखिन, जतेक छाउर रहनि सबके दहा देलखिन आ सागरमे मिल गेलखिन। गंगा समुद्र छै से सगर छथिन, उहे सागर, सागर जे पुत्र कहै छियनि, सागरके पुत्र रहथिन 60,000, ओहि सागरमे मिल गेलखिन गंगा। तऽ ओहि दिनसँ ओ गंगा सागर कहाइए, जे कहै छी सब तीर्थ बार बार गंगा सागर एक बार। ओहि गंगा सागरमे जाकऽ लोक नहाइए। कपिल मुनिके आश्रम अइ। कपिल मुनिके लोक कहै छलै पहिले गंगा सागरमे अन्दरमे अथी मन्दिर छै। नहि, गंगा सागरके तटपर मन्दिर छनि हुनकर, अन्दर नहि छनि मन्दिर। तऽ ई भागीरथीके छलऽ कथा, गंगाके कथा। ई कथा पूरा सुनऽके छै। ई कनिक सुनि लेब, कनिक संक्षेपमे सुनि लेब, ताहिसँ नहि हैत। पूरा कथा सुनब तखन अहाँके फल भेटत गंगाके। गंगाके कथा गंगा गौमुखसँ एलखिन आ गंगाके भागीरथ धरतीपर लेने छथिन। ई मनुष्यके कल्याणके लेल गंगाके लेलखिन भागीरथ। कते टाके काज केलखिन से बताउ। आ भागीरथ जे रहथिन से दशरथेके वंशके रहनि, सब रघुकुल वंशके रहथिन। आ तखन गंगाके धरतीपर लाबिकऽ सबके कल्याण केलखिन, 60,000के सब उकरीन भऽ गेलैए, भागीरथके जय जयकार भऽ गेलै ने। भागीरथके हरिद्वारमे सेहो मन्दिर छनि हुनकर, ओहूठमन तपस्या कयने छथिन। तऽ ई कहैत अपने सबके ई कथा केहन लागल, नीक लागल कि नहि नीक लागल, जरूर कहबै, कहऽके चेष्टा करबै। अपने सब मैसेज द्वारा बिसरबै नहि, जरूर कहबै। आ जय मिथिला, जय माताजी।